बाबा वैद्यनाथ मिथिला के महादेव थिक। अहाँ सब मिथिला में रहनिहार 8.5 करोड़ जकर मातृभाषा मैथिली छै, कोन है जा है खा है जाई है खाई है लागै है करबो नहीं करबो नहीं, सब ई मैथिली के शुद्ध अशुद्ध सब ई टोन छै। हम आइ अहाँ सब गोटे के समस्त मिथिला के तरफ से, अपना तरफ से, भारतीय संविधान में अटल जी देलखिन जतऽ छै हुनका तरफ से हम अरे महादेव के बाबा वैद्यनाथ के नगरी में अहाँके कोटिशः नमन करै छी, स्वागत करै छी, प्रणाम करै छी और त्रुटि के लेल क्षमा याचना करै छी। और विद्यापति एहि नगरी में के लेल बाबा लए लिखलखिन हैं जे तोहर सरिस तोए एकमा मन होइ अछि अनुमाने, सज्जन जन सनेह कठिन थिक कवि विद्यापति भाने, माधव कथी तोरा करब बड़ाई, माधव कथी तोरा करब बड़ाई। हम एहि लेल जे अहाँ सब गोटे के प्रार्थना निवेदन, अहाँ जते छी, क्यों कहैया जे 25,000, क्यों कहैया 37,000, ई जे 50,000 पंडा समाज सभक मूल जे छै से सब दरभंगा मधुबनी काठमांडू एतै से एलै, तेँ हमर सब दियाद छी, बाद छी, अपन छी, सबके हम स्वागत करै छी, सब अरिजन परिजनके स्वागत करै छी। आब माइक मणिकांत झा जी जे हमर आइकॉन भारत सरकार के छनि तकर प्रतिनिधि, आकाशवाणी के प्रतिनिधि, महानगर निगम के प्रतिनिधि और हमारे अंतर्राष्ट्रीय से सेमिनार तकर प्रतिनिधि छथि। हम हुनके हाथमे माइक दै छियनि जे आब एहिके विधिवत संचालन, हाँ हाँ, मंच संचालन करैत रहै दै छी। हाँ, चोट लगा दे।